अरे ये एठिकी केतल आसिला आउ ना रे हाँ हाँ आसचे रो मु तुम पछ फोन कर रुद्र तू एठी अछु तो ऊपर किए अछि रुद्र रुद्र मु डाकुची सुनुनु रुद्र तू आइल आउथरे हमर ए कोड आले रे आउ जते बेले काको एकुडिया देखंती समाने ताको पाखकू आसी जाआंती सेमाने आत्मा नेबाकू आसंती समाने ताको पाखकू आसी जाआंती